दैया गे दैया गे टोकनपुर वाली के गाड़ी छिते है एकरे से मांग ले छी ओना लोग से मांगबै तऽ देत कि नहि देत। ये टोकनपुर वाली छियै, ये गेट खोलू तऽ कनिका। हाय भौजी, गेट खोलता कनी मोटरसाइकिल के चाबी लाता। हाँ हाँ, मोटरसाइकिल तऽ हमहूँ लिए आयल छियै। है साहब, भागले कि नहीं? केना भक्ति से? मोटरसाइकिल अभी हमरा इमरजेंसी काम है, तू बाद में लग जो। हम नहीं जेबे, हम टोकनपुर वाले से मांगब ओकर। देखै छी केना दऽ दै हौ। ओकर गाड़ी कि तोहर गाड़ी हो? अरे सर भौजी, हमर तऽ हमर गाड़ी नहीं भेलै, कथी तोहर गाड़ी है? हमरो गाड़ी नहीं है, मगर तोरो गाड़ी नहीं हो, सब गाड़ी के जूत नाल टोकनपुर वाली के है। जूत नाल? हाँ। ए सर, पहिने दांत टूटले नहीं आ गाड़ी हाँ का जाय छै। भागले कि नहीं? एके गमछा में उड़ा देबो। हे हे, ये टोकनपुर वाली छियै। यो नो। नहीं भगबै। चाबी ला तऽ चाबी। ये चाबी लाओ तऽ चाबी। कार के चाबी ला दे दे। हमरा गाड़ी भाई हमर भांजी के मार देल की बोला। ये टोकनपुर वाली कनिका चाबी लाओ तऽ हमरा के बहुत सीरियस भऽ गेल है। हे भगवान, केकर कथी केकर बात सुनू, कथी भेल गया? ए भाई, पहिने हमर बात सुन ना, दुनिया के बात छोड़ ना तू। हमरा छमकी के बड़ मार मार लगा। केकरा के मारल के? छमकी के मारल के तऽ हम कथी करियै? नहीं कुछ करबे तऽ चाबी ला ना भाई, वही हमर भांजी सीरियस है। अपना वजह केना कहै सीरियस हवा? आ जखन हम कहलियै अर्जुन के गला चलना बाजार तऽ केना कलियै गा? ये टोकनपुर वाली ओकरा आनि देब तऽ कनिका हमरा दऽ दू ना। हे चुप ना। देव के नहीं देव से कह दो खाली। नहीं देब, नहीं देब, दांत पी जाए मुंह पटक, हमरा नहीं है मतलब। देख टोकनपुर वाली, भारी पड़ जो तुझसे सोच ले, हमर भगनी वाला बात है। तऽ हमरा काम वाला बात रहे, एकरा भगनी के काम है, हमर काम काम नहीं। वाली कनिका प्लीज है। कथी रे कथी कहै छै नहीं दे तू? ओकरा कथी कहै छियै? देबी अपन हम। ला। कैला लाओ? लाओ। कैला लाओ? ए भाई ला ना कैला। कैला लाओ? जाओ ना ऐसा लू लू जा। ओइ सार के तू चाबी देलिए? तऽ देबी नहीं। साइकिल अभी गुरकाबो ओकरा। आबो नहीं आबो, हम ओकरे देबे। ठीक है, अतबे पर अतबे पर सार बेटी तू। जो ना अतने पर छियै हम कथी कह लेबे से। जावे जाओ बुआ जाओ, लेकिन चिकन लगा लक जाए बुझले, हुची हाची में बेसी नहीं करबे, ओना हमर घला मारत हमरा। नहीं हुचकाय, हमरा अपने डर लगत रहया गिरस से। हां रसे रसे जाओ जाओ, चिकन से जाओ। सार साइकिलो नहीं भागली, हमरा भगनी के सार सब दासा का के धऽ देलक, आ सबके एक कुंटा के कटबै। बेटा सरवन, कथी कर छी रहो? खेलै छा? हाँ, एहि सबमे खेला, ताले हम घरे बहारी छी कनिका अंगना घर सब खेला। आइ तऽ शनि हो, छुट्टी हो, तऽ भरि दिन खेल ले। गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह, चलि ले। वीडियो पठेने छै से बात सही है ने? पूरे सही बात है कि कोनो कथी हम घरमे आगि लगेने छी से? से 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 बुझैलु, हम जाइ छी सार के लाश के ढेरी लगा देबी, आइ कयामत हेतै देखा चली जा। जो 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 जो, हम आबू बाद में। मम्मी, कथी भेलू गे? बेटा, कुछो नहीं भेलै, तू खेला खेला। अरे गाड़ियो तोड़ लेली रे, देखै छी कीन दै छौ तोरा लागी, आब किनो नहीं देबू। एने आ तऽ ई जूता पहिरने रही घर में रही तऽ हैं स्कूल जाही लोग कतौ जाए तब जूता पहिरे है, बदमाश कहीं के। जो खेल गा रे छुन रे, माहौल की बुलकी मार में मजा आती देखम में। पोती, पीत लड़ल हौ? हमरा बजो ने झोटा नहीं चलू हे। पोती, हम कहाँ तोरा मारलियो? तोर बाप मारल कुआ नहीं तऽ हमरा पर कैला पिताइ छै? ले बेटा, चाचा खा ले, पहुँच चलो भाग ले। गे क्यों में फेंक देलिए देखी त? नहीं खाए के हमरा मन तैला। ओकरा से पूछ लेथो तब न लेथो, अभी पिताइल है पोती। भगले ऐसा पोती कह। गे तू तऽ चाव चाव खाइ छी, माइकिन के तब ने बड़का देलू। भात नहीं छले भेल, अखनी टाइम है, कहले पढ़ चलि जेबै खा कऽ। हम भुखलो जाय सकै छी, पढ़े वाला बात हम चलि जेबी। छोड़ दहो कनिया, ओकरा से मुंह नहीं लगाब। नहीं नहीं, एना अन्न के जियान कर दे, बड़ बढ़िया बात है, बड़ बढ़िया लगे अहाँ सबके। घर के लोग के कतबो कह कऽ देबी ने त्यो लवली कनिया बुढ़बके रहती, कतबो नीक कऽ कऽ धऽ देबी ने त्यो सौतेलिए रहती, सतबे रहती। मामा। गिदिया, कैला ले बाबू? के मारल को भगनी? मम्मी। आरो के मारल कुआ? दादी। अरे भाई रे रे। मार देला हो बाबू रे कथी कि केहन आदमी छै केना अपना से जेठ पर हाथ उठबै छी शरम नहीं होइया हमरा हमरा शरम होतै आ तू जे ये धिया पुता के मारे छी ई बुढ़िया ई बुढ़िया ई बुढ़िया कथी कथी चप्पल वाला मुंह रंग देबो अरे बारे ओकर बदमाशी के कारण से ओकर पापा मारल कहिया हम सब केला मारबी ओकरा कथी बदमाशी करी गए कथी बदमाशी करी है बदमाशी करती त ये रे मुँह के खनते बच्चा के बाबू कहाँ कोई ओकरा ये रे मुँह के खनल कैया कैला बाबू ओना बजैये ए बाबू के काबू हमरा यहाँ सिखबै छियै एक के चप्पल मारब सीधे चप्पले सन के मुंह कऽ देब हर मामा चलि अलै हमरा दिल के आब ठंडा मिली गे माय गे हमरा बुझाइ फेर अर्जुन माय के कोई कान फूकि देलखिन कतऽ गेलै ओ सार ओहि सार के हम कार से उड़ा के मर्डर कऽ देबै ओ नहीं कता कतऽ गेलै फोन लगाओ बोलाओ ओकरा फोन लगा दो ना रे भाई रे एना अगिया बता जी का नहीं कर पहले जीजा से बैठ के नीक से बतिया ले बतियाही ला तऽ आयल छियौ फरियाबी ला तऽ आयल छियौ कहूँ शादी कला रे, ओ घर में अखनी नहीं है कैला के जोर से बाज के लोग के सुनबी छी तमाशा करे छै घर में हम सार सब सब तमाशा लगा देने हमरा भगिनी के हमरा ला निक निक बोली बोल के से हमरा पठा देलक आ हमरा भगिनी के गाय माल जकाँ पीछे छल भिरी ना लगा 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 ना दिया गे दिया अखन कोनो प्राणी नहीं बसते आ बसते तऽ मारल जैते अरे भाई पानी सानी पी अखन इधर आराम से बैठ जीजा आयतो तो तू बतिया ली है कोन सार जीजा के कोन जीजा के हम नहीं चिन्है छी हम अपना भगिनी के मात्र चिन्है छी भगिनी जइबा हमरा छोड़े हाँ जाय चल चल नहीं रहा है कान सब ला आ जा कैला धिया पुता के एना करै छी वो ये सीख लेतै रहने दही कुछो लागे नहीं मारल के वो न छोट छिन बच्चा गे नहीं जान रे और ये सीख बाबू लेतै नहीं लजइयो ना ए बुढ़िया चुपचाप रह पूरा चल गे गे नहीं जान चल बैग बैग ढंग से पकड़ ये पोती ये नहीं जो ना ये कता काम ना चल रे अर्जुन रे रे भाई रे सर चल फटक मार दिया मार दिया अर्जुन फॉर्चून कर बैठ बैठ पकड़ के इसका मामा मोटरसाइकिल कहीं हौ मोटरसाइकिल सार के बेटे निकल किया तू चल ना देखो ना ल गेलै ओकरा देखियो केना करऽ लगलै एबते मातर की जाने गेलियै के कथी कहि देलकै ये ओकरा ये माय छमकी के मारल के ओकर पापा तब कहाँ कोई छलै अंगना में अपना सबके छोड़ कऽ तऽ केना अर्जुन माँ के था भऽ गेलै से तऽ ओरी पोरी में देखली कोई नहीं रहै माये फेरो सुखल के तऽ नहि अपना घर में झगड़ा लगा देलक भऽ सकै छै ओकरे जोरे उठन बैठन ओकरा है अयती तऽ हम कथी जवाब देबै हम चाहै छी हमरा टेंशन बड़ भऽ गेल माय तू कैला टेंशन करै छा अतै हमर बेटा तऽ हम समझा देबै ने हमरा बुझाइया ओ सुखल के झगड़ा लगल के आ सुखल के हम सबक सिखबै जाइ छी देखै छियै आदि के गाड़ी देले अभी तक नहीं गाड़ी लऽ कऽ नहीं एलियै बदर खो लऽ मंगनी में हम गाड़ी देलियै ग कखनो अयतै हाय हट हट सार के भगनी ए बेसी मारल कुआ गाड़ी नहीं देले साइकिल पकड़ देला भंगनी के आ चुप ना सार के बेटी बेसी बदले त नाक थूर देबो आइए का दौड़ चले लिए पढ़ाई लिखाई नहीं हबा मामा देखो ना केना करी है सार बेटी के धा देबे मुंह में चक्का हम है मुंह गार ने टेर केलक छै ये अर्जुन सुन ना कथी कहै छियै कथी नहीं सुन छी हम ऊ आदमी नहीं हबा नहीं है सुनू ना नहीं सुनबे कथी करबी तो घर में नहीं घुस जा ए बाव के रस्तारी भेला हमरा बाव के हाँ एक के थप्पड़ में त नहीं छी जेबे पूरा दिमाग नहीं हबा पढ़ाई लिखाई करा नहीं होया गए गुस्सा देली कि सब नहीं अपना बसा दी ना यहाँ आ देख ला चला अपना बस तर धिया पुता बसाबै छी से देख सार के बेटी हमरा भगिनी के बीच में नहीं आ ओना कटबू तोरो सब कटना ही फिर है एक नीक बात कही त देह में दम नहीं पा दे मुर्गा या ना नहीं दम त फरिएबे तो अहाँ फरिएबे नहीं फराबी तुम सुनू ना कथी कहै छी उ आदमी हबे उ गाड़ी लग गेल ग जाओ त की गाना भागा जाकी या से याद या पा दिला हम जाय छी हम नहीं जाइए गाड़ी ले तारी लेबे आब हम कहियो चल भगिनी चल घर में चल ना हट रे सार बेटी हट ना बीच में से बीच में से हटी ना भगिनी के हमरा कोई दुख दे बदल कसवा तो रुक आज हम भाई के फोन करे लागी तो बस अभी नहीं बच्चा के तू लखवा वाला कहीं के देखी ना साइकिल के केला पटक दे नहीं क्या गाड़ी वाला कहीं के बेसी झौआ आए के छीन के लखवा वाला कहीं के वीडियो केकरा भेज दिए अपना घरे वाला के भेज दै छियै कोरफुटा कतौ होय तऽ देखते ना कम से कम वीडियो पहिने एकरा से पूछ लै छियै। कनिको गड़बड़ होतै तऽ सीधे झोंटा नोचि लेबै। सुखतीपुर वाली। हाँ माय। केहन छा? निमने छी, बैठू। सुना ने, कहै छी। हाँ। हमरा घरे देखो गड़बड़ भऽ गेलैया। कथी गड़बड़? देखो कुछो नहि भेलैया आ कोन न कोन सैया खौकी बेटबा खौकी घर में झगड़ा लगा देलक, हमरा पोती के लऽ गेलैया। के के लगल अहाँके पोती के? ओकर मामा लऽ गेलैया। पढ़ाई लिखाई खातिर ओकरा मारने छलै हमर बेटा, से बात ओकर मामा बजै छलैया आ हमरा सुन के गरियबै छलैया। मारपीट केना करै छी बच्चा के? आँय, मारपीट जे करबै तऽ कोइ छोड़ि देत? है तो ओकरा मारल किया? कि समझल के बुझल के पढ़ऽ नहि जाइ छलै, बहाना लगा के हमरा लड़ै जाइ छलै। से भैया डाही सब हमरा घर में झगड़ा लगा के धऽ देलक। ये तऽ हम ओना केला हम के गरियाबै छियै आ गरियाब तऽ हमरा घर आबि के नहि गरियाउ, जाउ ओन्हरे गरियाब। ई तऽ तोरा कैला भरि दे लागि गेलो। हाँ, हमरा केला भरि दे लागत। आब हमरा घरे आबि के जे गरियाबै छियै तऽ ठीक वाला बात नहि भेलै ने। तऽ तोरा कैला दिक लगै छौ? एहिके मतलब तोरे झगड़ा लगायल ह। हे माँ, एहन बात नहीं बाजू हमरा लग। हमर घर वाला कहि देने है अहाँ खानदान से कोनो मतलब नहीं रखे। तहिया से महीनो लागि गेलै, केकरो बजेबो करै छी हम? एक महीना से नहीं बजबै छी? नहीं, एक महीना से बेसिए भऽ गेल। चुप ये निर्लज्ज, हम गेल रही पोती ला तऽ तू तऽ वही जा रहा है, तै के बाद तू आगि लगैले। हम सब प्राणी कुछो नहीं कहलियो, छोड़ देलियो। आ ओकर मामा खुद आके हमरा घरे कहलकै से सुक्तिपुर वाली हमरा एना एना भड़का देने छला से तोरा भगिनी के दशा करे छौ, दुख दै छौ, तै से हम भरै के भगिनी के लऽ गेल। हाँ ये अर्जुन माँ ओते पागल ना है जो दोसर आ तेसर के बात सुन के भड़क जतै, उहो बुझै, बुझली कि ने? हम लाखे कहबै तऽ कथी ओ हमरा कहले पास के कह जाय तऽ भगिनी के मारतै डरतै आप तो के। हाँ तू ही छे अगला गौनी, हमरा घर में तू ही झगड़ा लगब छे से हमरा पोती के लऽ गेला। ये बुढ़िया बेसी जे बाजम नै तऽ झोटा में के केस सब उजारि लेब, बुझली ने? गे निर्लज्ज, तू हमरा फरियाइबे? आ तऽ तू हम कथी तऽ तान घिचाबै छी हमरा घरे कथी है? तऽ झगड़ा केला लगाबऽ जाइ छै हम? हम केना झगड़ा लगाबे अहाँके घर में? ये हमरा झगड़ा लगेला सके घर भरक जाय। तऽ हम गरियाब छै तऽ तोरा केला लागि जाइ छौ? हमरा केला लागत गरियाओ, लेकिन ओनहर जाके गरियाओ। आब हम कहियो न जेबै, एहि रोड पर बैठ के गरियाबै, होली खेलबै। हे तऽ गरियो न होइ छौ, गरियाबै तऽ लोक तऽ पागले है बुढ़िया। हाँ तऽ पागल कह कह तू, जे काल्हि रहतै तकरा देख लगतै मारि दे। गे हाँ गे, हे निमन बात कहियो ना तऽ तोरा से मिरचाई लेखा लगैयो। के तोरा लागत छौ मिरचाई, हमरा केला लागत के? हमरा केला लागत? हमरा केला लागत? हे बेसी ओ क्यों नहीं बुढ़िया रे, तऽ हम सब धकल के बना देबो। आ तोरा छोड़ देबो तोरा। ये हे बूढ़ सूढ़ छी, एकर मतलब ये नहीं समझे जे हम छोड़ देलियो। ई झगड़ा करी हमरा मारे या कहे झोटा उखाड़ लेबो। तो उखाड़ ले लेबै, बिन पत्र के अभी हल्ला करे अंगना में। चुप ना। कथी चुप? ते एक हल्ला कर दे त गाड़ी पर हमरा अंगना में आबि के। भेल द कथी? कुछो नहीं भेलै, चुप यहाँ। गेदैया गेदैया केना तोर से ओते ओकियाई है? देखी ना साफ ताप खैले फोफिया के फो फो। चल जाबै ऐसे नहीं त हमर मूड सन का तो बिछाना के देबै हमसे कह दै छी। गेदाई चल चल। बकर बकर बच ले हबे। सनक ले रहबे, सनक ले रहबे। तोरे खानदान सनक ले हौ। नहीं देखै छी, दुनिया देखै हौ। गेदाई एक छाम हाथ के के के? चल। ओकरा रहै छै। के निर्लज्ज बेलज्ज। हम तऽ अपने छौ हन के हमरा केहन के कहबै निर्लज्ज, केहन खानदान के से देखै छियै। मम्मी कथी भेलु गो? नहीं कुछ भेलै बेटा, देखै छियै 100-300 घरे ठेक के चलि अबै झगड़ा करऽ लागी, छोड़ि देबै हम कहि तऽ। ई तऽ कते हल्ला करै छलियै की बेटा? देख तऽ बाप रे, खैला खाना? बाबू गे हमर, चल छोड़ दे, बुझाइ छै एकरा से हम कम छी। छमकी छमकी खाना, छमकी खेल के खाना का बौआ बेटी चल कथी भेल? छमकी के लऽ गेलै ओकर मामा। मामा लगले? कैला मामा लगले? हमरा और पर हाथो उठा देलकै ओकर मामा, हमरो पर आ माइयो पर, आ तब लऽ गेलै यौ। मार पीट के आबि के उसार? हाँ, माइयो के गाले में चट्टे चट्टे आ हमरो मारलकै। तो तोरा फर्क लागि गेलै? फर्क लागि गेलै हमरा? हम फोन आके कतऽ से करि हम कहली झगड़ा भऽ जेतै, हम समझैली यऽ। झगड़ा भऽ गेलै सार के गुट्ठी काटि लेबै हमरा माथा पर, हमरा मुँह पर हाथ उठाता बड़ ओकरा भगिनी पर पैर तऽ भगिनी के लऽ जेतै ने। आइए हमरा तऽ एगो बात नहि समझ अबैया, छमकी के पिटलियै से बात अर्जुन के केना था भऽ गेलै? कथी? अहाँ नहि ओकरा स्कूल नहि गेलै ताहि लागी पिटलियै ओहि दिना। हाँ तऽ उहे बात कहै छलै से हमरा भगिनी के पिटबे तू सब, से बात। तो उ बात ओकरा केना मालूम भऽ गेलै? उहे तऽ हमहूँ अहाँके कहै छी आ माय कहै छलियै से सुखल कि नहि हबऽ से कहाँ दना कहि देलकै से मतलब ओ होतै कहूँ बतियायल अर्जुन जरे हम नहि कथू कहलियै मारबो केलकै तैयो नहि हम जाओ अखनी ओकरा घरे अखने नहि जाय पड़तै पीत खीसमे जेनाइ नहि नहि नीमन बात होइ है रहू ने कनिका देर हम भात दै छी खा लू कनिका देर आराम कऽ कऽ तब जायब अपन भात दू ये आय कते चाउ खाइ छी खाली चचुआइले रहै छी लू भात खाओ मामी आई भात खाए के मन नहीं करे हमरा करेजी खाए के मन करे यहाँ के आय तू अपन काटे करेजी खेबै लेना बाजे लगली मामी आई मामी ये करै छी नहीं देब खाए लागे ना त कते भात देबे नहीं करी मामा ला शिकायत करबी हमर नहीं हम अहाँ के कैला बेइज्जती करब कि ना हमार खाए के नहीं मन करे ला जा खैली कि नहीं खैली जाबे दू मुँह काम है ला जाओ ये हमरा नहीं खाए के मन करे चमचा खाओ ना पहले चमचा खा ले छियै तब भात खबै देखी छमकी भगनी के पीटा के नहीं होय पर हम आके पीट देब चुपचाप भात खाओ अपने बुझली ना तब चाव चाव खाए चाव चाव खाला से पेट खराब होई है हमरा चमचा खैला से कथू नहीं होई है भात खैला से गैस होई है आइए हमरा ज्ञान पे छी हां चुपचाप भात खैली हां हाँ नहीं खाए के मन कर ला जाना ये खाओ ना ये के केना झोर के छियै चलैली हाथ हां लू ना यही टोकन वाली है लू चाबी हेलमेट गाड़ी के धोखा हम अपने में सुखला धो देलिय ओनिया में राख लेती गाड़ी के चाबियो के गल लकैले चाबी हमरा लगन राख लूगा हम अपने ल राख लू ना आप हमरा विश्वास है के पर हमरा घर के लोग है ना ओकरा पर इतना विश्वास नहीं है हमरा आहा, घर के लोग तेरा घर या बाहर के लोग तेरा मीठ लगी माँ कथी कहियो हम लोन जा लू जाओ जाओ आई गाय सुखले भात साग खाइ छी ये आ ई धोतिया ही देलती है गाय नहीं पड़ी गाय नहीं पड़ी निक लगी तोरा साग मैं एको रखथिन गाय निक नहीं लगी त केला देली एकरा गाय त कहली एकरा रसगुल्ला सर के बेटी के रसगुल्ला कल दैला ये अर्जुन चाउ चाउ खाए छ लगत हम भात लाइफ पर देली ग दाइ चाचा कर ये चाउ चाउ खाते पेट खराब होते धिया पुता है सार बेटी तू कथी याचे कहने छ डॉक्टर ई पढ़ाई पढ़ने छ सार बेटी पेट खराब होई कथी दाइ तो हम ठीक ठीक करवा लागी तैयो मामा हमरा भात खाए के नहीं मन करी दाइ दाइ पटाक मुंह पर फेंक सब दिन के नहीं बस ना धिया पुता के पढ़ल लिखल नहीं पठेयो बस उहे बस आ के अहाँ के पेट भरत पहिने अपने देख जे अहाँ के होते त पूछबी कि केहन धिया पुता होई से भाई बस अबै छी से रे भाई जे मन होते से नहीं खाता है तोरा जे मन होई से करी छे कि नहीं एकर फुट्टा हमरा में ओकरा में के फर्क है ना हाँ हाँ तू छे अंबानी के बेटी आ हमर भगिनी है गरीब के बेटी सार बेटी ये लू में भात खिया दियो ना देख ले मुंह में भात ठूस के मार देबौ बे, अहाँ जोरे नहीं लाग जाओ ऐसा सब दिन के करंग के बानी हबा मामा के भगनी के पोचर खस तक नहीं खेबे त नहीं खो छोड़ देबै हम ओहिना तू छोड़ ना दादी तू नहीं छोड़ ना हट ना हम आज छोड़बै नहीं आज पर फुटल के घरे। आज छोड़बै नहीं हमरा पकड़ लेगा आज हम छोड़बै नहीं छोड़ तू यार हमरा जा दे हे उनी हसुटी पुरवानी ओकरा जरे झगड़ा करी मालकिन कि तो कैला करी जी केकरो जरे झगड़ा तू छोड़ ना ये माय छोड़ ना हमरा झट्टा नहीं उखाड़ लिया हमर बात स्थिर से पहिले सुन अहाँ पूछे छी से उहे हो तो झगड़ा लगे ने हाँ। अहाँ अपना कान से सुन लिया आँख से देख लिया वो नहीं जाने चाहो जत्ते झगड़ा लगबै छो घर में ओए कुरपट्टी लगबै छो ये बौआ सोना जकरा नजर से नहीं रहते देखने तकरा पर आरोप लगैते से कहू त से त नहीं लगबे के चाही तो चल तू कते में फंसल छे अर्जुन ना कहल को कि नहीं हाँ कहने रहे से तब तो अर्जुन कहने रहे आब अर्जुन के ओकरा कथी बात होई है से तो उ दुनू न फरिएतै अहाँ त नहीं सुन लियो अर्जुन के सुक्तिपुर वाली कथी कहल क्या सुक्तिपुर वाली के अर्जुन कथी कहल गई आ लड़ाई करे जाइ छी कुछो भ जाता कथू भ जतै सब ओकरे फसैया हमरा कथू होते तो ओकरे फसैया हमरा पोती के कथू होते तो ओकरे फसैया कैला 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 हम जब लोग के फंसाब आय हमरा अपना घर के चिंता हब हम दोसर के घर के चिंता के ले लू त दोसर हमरा घर में आग लगाए ओकरा एते हिम्मत गे छोड़ दे छोड़ दे तू। आइ हम ओकरा घर में आग लगा देबै ये आइ ऊपर वाला लगैती जे गलत करी ही ना तकरा है धरती पर बैठ के जाय पड़ी बुझली गे अही धरती पर छी एकरा छमकी मार। हम जाइ छी। केतैया केतैया मामी के मेकअप कते होय, कनिका लगा लै छी। केतैया निकलबो नहीं करी तर। हम तऽ कते गोर भऽ गेलियै, पूरा गोर जिका लग छै, दू जिका चल। कथी होई है के माइकी नहीं, कथी होई है? कथी कर छी मेकअप लगाय गाय माय गाय गाय सभे खाली कऽ देलकै। उहे कर आयल छी अहाँ अइला से पहिले कहू तऽ हमरा। ओइ में एक राति रहबा कैला है ला नी, आ बजी छ त तऽ एक राति हमारे के यहाँ के कौन मना मना के किन दे लागी? ओ के मागी, ओ बाबू। ए मागी जे छोट भेल जे पैसा भेल ऊपर। ओ के मागी, ओ बाबू, ओ बाबू, के मागी, के मागी। दबा दियौ, दबा दियौ, दबा दियौ। आँय, दबा दो। सौंसे केस लऽ देखी तऽ अखन तऽ अहाँ बेसी बजै तऽ रास देब हम हे। सब कुछ तऽ फेक फाड़ि देलक तऽ सब जे फोड़ फाड़ि देलक। ओते महग के हम कीनै छी। हम हारी कर लगेबे अपन। हो बाबू, हे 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 हे, चल। कथी भेलै? कथी? मामा अखन कन्या कपड़ा लगा दे तन मामी मरल किया के कथी कथी कथी? ढंग से बोल ना। तैला मरल कुआ त तोहर की विचार, की विचार तोहर? मरल किया, तू मार एकरा। बस इतने? हां, एका बने जी का मारा मत आ तू देन खत्म। देख देख मां के ये। नहीं नहीं नहीं, हमर मेकअप पे गला तुम क्या बात है, मां किन दिया है? अरे भाई, अपन किन करे दिया तो बैग निकाल। आई लव भाई। ओ बाबा, अरे दुनिया बाबा। साथे। हाँ, आब नहीं फैलाई, आब नहीं फैलाई। सार बेटी, तनिका हमरा भगनी मेकअप लगा लेलक त घटि गेल। तू कमाइ छै। भेलो भगनी, मन समूह भेलो। आरो जो कहेगा कोन बाव के कहबी हमरा भगनी के मारबे त हम छोड़ देबौ। रोकर पुट्टा राम देखा। सर दिमाग खराब गई। तू कैला भीरी छौ ओकर कोनो चीज में हमरा कह के हम कीन के आन दितियौ। मामा मामी के रहबे कइले त यानी कहलियो। लगा लगा भगनी, जते लगबा क्यों तते लगा। देखी छी कोन सार बसते। नाक में लगा, कान में लगा, दांत में लगा, जत्ता मन तत्ता लगा, पूरा खत्म कर दे। हम आओ भीतर से। हाँ। ताले लगा। देखली केहन मजा आइलौ? गुड़ रोटी खाइ छियै, तोरे में खियाइ छियै। आई हो भैया, भौजी कुछो तो नहीं बोलता। कैला बतै? विशेष बतै तऽ रौदामे सुखा देबै धऽ करते टटाइत। आइ रे, छमकी के मारलक हो तऽ तू तो अपना भौजाई के मारली या? देखी तऽ पागल कहीं के नहीं तऽ तोहर तऽ आदत खराब रही हो। ले रख। भौजी गोर लगै छी। खुश रहू। कैला ओना बजै छियै गए? मुंह केला टेढ़ करै छै? मुंह टेढ़ के लिए कर फुट्टा बजर खसुआ। देखी देखी करे ही केना नोक सांप जी काका पोपिया छै गाय। भैया कहला तू दुनू झगड़ा करे छ, नहीं करो ना झगड़ा हो। अगर हम झगड़ा करै छी ओहि त माथा देखी तो खुश रहू कि लोग प्यारो से कहे खुश रहू। ए ओते ढेक रहे छकला रे टाटी वाला खुश रहू त कहलियै या। अच्छा, ले। आ कि ओहो नहीं कहती हो? ले बहिन जो आराम करी जो। कहता जो घर कैला में एलै? कैला ये ले। हाँ? इलाज करबै आयल है। कथी भेलै? कोन बीमारी धले नहीं छै? बेमारी धले नहीं, बेमारी पकड़तो तोरा बहिन के केना रहो पखन। हाँ हम त कहै छी किरनी में भ जाओ। मेजबान नहीं गाम पर आइले चेक जांच करबो। इलाज करावे लागी तोर बाप पैसा देता? आगो तो पैसा के बात केला करे छै, नहीं माई है नहीं बाऊ है आ हम भाई छियै। हाँ। त पैसो नहीं तेर भाई। कथी के पैसा? केहन पैसा? टुगा टापर है हमरा ओते झखन नहीं है बुझले? ओते नहीं अच्छे मत कर। टुगा टापर है आय अखने गर्दन ई बांध देबौ गंद गर्दन में। कैला केहन के घर पर खर ना हो आ खाए के उपाय नहीं हो आ ढो ढो के लाबै छै घर में। हमरा कतौ से होतै? हैं हम अपना बहिन के जतौ से होतै कर्जा बर्जा लाबि के होतै इलाज करबेबै। रुपए कर्जा हो तोर नाना सधैतौ कि मरला बा बाप सधैतौ आके? कुल हो न कुल हो न अइली कथी कहतै कान खिजल दे तो तोरा बढ़िया लगतौ। कर फुट्टा हमरा बड़ नीक लगैया। आ छोड़ एनिया एगो चीज देखबै छी हम। कथी कहै छै? देखियौ वीडियो देखबै छी गे। रूपचंद अपना बेटी के तते न मारल किया तते न मारल किया। हाँ। जे हम वीडियो कऽ लेलियै अर्जुन माँ के पठा। अर्जुन माँ तुरंत एलै आ भगिनी के साइकिल पर बैठा के लऽ गेलै तुरंत। आ तो वीडियो करने छी? हाँ तऽ कथी? ए बड़ नीक काम। या। हाँ हाँ बड़ नीक काम करने छी। तऽ तोरा कई बारी सौतीन के बेटी कहै छौ ओकरा मेटर में नहीं पड़ ओकरा मेटर में नहीं पड़ तऽ कैला जाइ छै? आँय बजर खसुआ बात बुझले ने सुझले फटफट मारे लगले। कथी तोहर बात बुझियौ गै? आँय बहिन गाम से जाइ से पहिने तोरा कथी चतैने छलियौ? कथी चतैने छलियौ? बजबे कि नहीं बजबे? बजबे कि नहीं बजबे? काहे देलको बाबा? सौतीन के बेटी ऊँट मुँह वाली यानी के झगड़ा ओनी यानी के झगड़ा ओनी। ई अपना घर में आदमी एले ओकरा देख के जरै छै आ दोसर घरे जाके झगड़ा लगबै छै खुश होइ छै गै सौतीन के पहली बेटी, बात जो खुश होइ नहीं छै। छियै सुनना है हमरा नहीं रहै ला तब वीडियो पठा देलियै या। भेजले तऽ तू भेजले कैला? कैला भेजलियै सौतीन के बेटी? कैला भेजलियै? खून कऽ देबौ हम। तोरा कहै छियौ। आ मारू तऽ हल्ला करू टोला में। कैला झगड़ा कर छोड़ दे, नहीं मार देखी, ना। देखी। छोड़ दे ये अरे मन चस्का में हम झगड़ा नहीं कर छियै सौती तो ये लिए ना तो तोहर भाई हमरा मारे बुझली? त चल जा भौजी। हम हाँ त जाओ ना हमरा अपने 10 गो टेंशन हब और कपार खाय लाबे जम में। तोहर कपार खाय अभी गई तोहर कपार खाय अभी हमर धान चाउर खाय अभी सौतीन के बेटी देखी कते माया। हमरा से मारे चला घर में ऋण ऋण मिन लगा देबो हम। कथी मिन कथी लगा देबी? ऋण मिन लगा देबो। हट ना हट ना तो खाली हट ना सौतीन के बेटी देखी कते माया कते माया है। दोसरो ये तू पकड़ दोसरो है तो कहाँ अड़ोसिया पड़ोसिया देख छी टुकुर टुकुर तक हो के मागे सौतीन के बेटी चल चुपचाप घर। बहिन पे तोरा गौरव भाव ना देखलाई तो गई ये भौजी हम सौतीन के बेटी चल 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 घर में। ई मम्मा के वाला दादी वाला धान या चल जे वाला को वाला सौतीन के बेटी केना देखी तो हमरा बहिन देख के जरैया दोसर के वीडियो पर वीडियो भेजैया अपने टिटियाइया। आइ लोक यो अबै है ननद अभी खुश रही तरुआ बगरुआ खियाबै है बढ़िया जी का नेजमान करके कमाएब तऽ हम अहाँके 50,000 रुपया देब। आइ तऽ हम बहिन के केला नहीं देखू आ ई सौतीन के बेटी तो निकल जाय आ यही अथी हम बैठल आई डेट की हम बनि कऽ आइया हमरा जे मार ले से यब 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 गई ऊँट मुँह वाली यब यब हमर मेकअप के जियान कर चले सबके उहे बात कहली कि अर्जुन के तो लगले धो हमरा साबुन पानी लग बहुते मार मारलक। कथी भेलौ टोकन पुरवाली कैला फोन करै छै काटने आबि कऽ? ये याद ये कोनो बात नहीं चलिए बड़ पीट लगी हमर देवर। भक मही के कोनो बात होतो तब ना पीटने होतो ओहने पीट देने होतो तोहर देव। ये याद ये बैठू न कहै छियै ये रुकू एक छिन बाद में फोन करै छी। भैया फोन केने हो? हाँ, ओकरे कहै चलिए हे उ छमकी नहीं आबै आयल ओकर भगनी हमर मेकअप लगबे चलेगा उहे छीन लेली गा ओइके लागी अइली गा हमर नौ गदिया के मार मारलक सब फोड़ फाड़ देने हो। कहाँ कतौ फूटा फाटल आ कते चिकन तऽ छी बैठल। एकर फूटा देखने छी आब मारि लेने सेक्टर से भितरिया मार मारने। हमर साय हमरा गयो ने मारने बचारो थप्पड़ ने। साँझ के कहीं ना भोकरे छै कैला तू? कहलिएगा कल के छुट्टी लगा अभी से 2 महीना के। तो मंगा ले दिक्कत हो तो। क्यों ने हमर दुख पतियाई के नहीं मर्दवा पतियाई नहीं क्यों पतियाई तना बौरई तना मरल के लखवा वाला बीमारी वाला कहीं के ओकर पुट्टा मरो नहीं जाई जोन ढा कहीं के। आ भगनिए रहती घर में कि हम ही रबी तखी न जाई छी। लाव न कथी सब लाव न जल्दी लेट भ गेलै। हैं एने सब चीज दऽ देलियै ओकरा लागी टोकन के बने लागी ओकरा लागी धऽ देलियै। आब जाइ छी तऽ खाली हाथ केना जेबै? आ ठीक है टेंशन नहीं ले। हे हो हल्ला कऽ के नहि लायब छमकी के आब देती तऽ लायब नहीं तऽ छोड़ि देती। दूध तोरी के हम हो हल्ला कर जाइ छियै आ ओहि जे हम छोड़ देबै ओकरा उ सार बराबर लिखवा सकता है। तब से बात अहाँ केला बजै छी? अर्जुन लऽ गेल है तऽ अर्जुन पढ़ैते लिखैती ने उ बुझतै ने। अर्जुन में ठीक आदमी नहीं है ओकरा जे बेसी बजबै ने तो मारि पीट पे उतरि जैती। तऽ कथी हमरा देह में पानी है हमरा देह में खून नहीं है सार के चदरा फाड़ देबै हम। लड़ाई झगड़ा मन हमेशा रहै छै। उ धिया पुता है अहाँ तऽ बुझै छी यहाँ के एगो बाल बच्चा हवा धिया कि पुता नहीं? के सार बाप उ धिया पुता ओकरा कथी धिया पुता? चुप हल्ला नहीं करू सुब सुब के जाओ आ सुब सुब के छमकी के लकैया आ नहीं आबत देतै तो यो हंसते है। कैला सर के हम हंसते आब हम दूर कोई कुछो करो हम कुछो बजबै तऽ सब कहतै कि सौतेली है देखी नहीं चाहे छमकी के ताहि दुआरे कहिए नहीं लाब अपन जे होतै से फुरैती बात। बजर गिरौ धऽ कऽ एहि सुखिलकी के चक्कर में रहब तऽ माल जाल बाली नाली सब नष्ट भऽ जेतै। जाइ छै देख केना कथी भेलै। हे रूपचन कतऽ जाइ छै? तोरा कथी भेल कैला ना करै छा? कतऽ रे? नीचा एना कैला उठे ने छा? ये गरम रहै नहि देखै छी गरम लगे तऽ उठा लै छी हवा साँय साँय रहि जाइत। भगवान कतऽ जाइ छै एनी? कथी कहिया तू तऽ चलि गेल छला बहिन लग। हाँ बहिनो अयली है हमर। आयल हँ इलाज कर बढ़िया है मन तन कहना खराब भऽ जाइ है। हाँ ब्लड प्रेशर है कहना भऽ जाइ। ब्लड प्रेशर उहे चेक करा देबै कहलियै बढ़िया जी का चल। हाँ। हमरा गाम चेक करा देबै तब चलि जइयै। चेक करा दह बहिन के देख बहिन के नहीं देखबा तऽ कतबो कमेबा तऽ फलित नहीं होता। एकटा बहिन है कौआ काठी बनता। कतऽ जाइ छै कहाँ कहलियै? कथी कहियो हो भैया हमरा घर के लीले अपरम्पार है। कैला कथी भेलौ से? तोर की कहै छा के कहाँ वीडियो पठा देलकै बुझलह? हाँ। हाँ हमरा सार ल हम कहाने बड़ मारले पिटने छै हम मारली एहि दुआरे छौरी के पढ़ नहीं जाए बदमस्ती करे दादी के पजरा में सटि जाए तो मारिए नहीं हटी ना पानी लगे है आ ते लागी सार कहाने एल है आ साइकिल पर धेल के आ उड़ के लगेले। वीडियो भेज देलकै से हाँ। देख के अयलू छर। हम तो घरे रहबे के नहीं तो सार के हम दुनू टांग दुनू कतन कर देतिए। ठीक है जो जो सार के बसल है जैसे के माय के माँ गई अखन जे हमरा मुँह से खोला जीतै जे हमर घर वाली भेजने है मुँह के बोली मुँह में राखि लेलियै एना एहन जे चदरा फाड़ि देतौ पप्पा। हाँ मार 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 सार के मार। मामा हेड मार। मामा कथी? मोबाइल ले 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 हम गेम बैकअप कर छो हम बाद में खेल ले देख। कहै छी लू लू बात करू भैया से। लू ना तक छी कथी? कथी कहाँ है? बजी ना कथी कहै छी? हेलो मोबाइल पकड़ू ना। मोबाइल पकड़ी। हेलो त कथी गोर लगी ओकरा हम हमर भांजी के मारते या हम छोड़ दे भाई। देखी देखी कर झूठ बाजे हम मार ले के हमरा यहाँ मार ले या सार बेटी बात कर देबे कि नहीं कर देबे हमरा? चुप रह खान। हाँ छमकी के मारल काय कैला एक राती मेकअप लगा लेल की तैला। एगो बात कहता इस सार बेटी के कथी बाव किन के देने मेकअप हाव कि तू किन के देने छो? तब तब तू किन के देने छो तब कैला ओकर धांधली चलती हौ। देखता हमर छोट भैगनी के सोन सन भैगनी के केहन मार मारलक। आ नहीं हमरा ई गोर लागे धूप अगर देखल के हमरा नहीं सोचे हाथ भमर लेल के से। हाँ। वाह देखी कहीं भने मारलक भने मार ले सुनी सुनी के दिमाग खराब। हाँ तो नहीं भाइये बड़ चिकनो हम बड़ बुड़बक छियो तोर भाइये काम देतो हम नहीं तोरा काम देबो। हल्लू हम बड़ बुड़बक छी तो। हमरा लगेला मन। बेटी आय काथे बेटी काथे काथे आय केना ना करे छा अर्जुन बेटी सामान देने घरे से केना ना कर छी अहाँ ये अरे एखन हाल लेखा भीतर जो ना तू भीतर जो ना जाबे ये दू कोई बीच में बतिया ये तक घुसे जो भीतर केना ना कथी कथी आय कथी कथी हमरा भगिनी के जे मारने छे सार मार दियाओ काट दियाओ कि गाड़ दियाओ नल्ला में फेंक दियाओ देखो कोनो बात नहीं रहे तू ओना दोसर तेसर के बात पर नहीं कूद बेटी के तोरा मार लिया नहीं रे सार तू अगरबत्ती रसगुल्ला धरा के मुंह अगरबत्ती देखबी एकरा मुंह देखबी तू हमरा बेटी से पूछा ना बेटी के मार लियो हम हाँ मार लो देख बात के आगू सर मुंह मुंह बच्चा झूठ बताई झूठ बत्ती बच्चा ये यार सुनिए बच्चों के बुझा देने एक चोटी कह दियो ना सर बेटी के चुप रहल बे भगले का तैयार ना बाहर 2 मिनट तुम्हार बात सुना नहीं सुनबो कथी कर लेबे रे सार कथी कर लेबे एक एक पीस का के जे फेंक देबू सार कतौ कौओ चील ढूंढ न सकतो तोरा पीस के आय चुप कथी छै भन्या हरा मामा से मुँह लगाबी नहीं पप्पो कनी छोड़ती बाऊ की भूता ललका देखो हमरा कुछ नहीं देने है हमरा बेटी के ज्यादा पढ़ाई लिखाई चले ओकरा हम मारपीट नहीं करे छी ओकरा पढ़ाई लिखाई के लागी डरते छी पढ़ाई लिखाई के लगे हां सार मुंह कान गोइत का ऊपर से ये रे ये रे सार पढ़ाई लिखाई ला होए रे सर हमरा बुड़बक बुड़बक बन बिया सार हमरा बुड़बक बन बिया बुड़बक नहीं जे बेटी तू नहीं हम नहीं जाए भाई टोकन पुरवा ले एने राम एते बदमाश भऽ गेल है एते बेटा के जंत भौजी जे पूछू नहीं हमरा कथी कहै छी बिना जूता हम तो समझेबे कर छी अर्जुन के हमरो बहुते मार लगत देखै छी पूरा बमर भमार लेलकै अहूँ के मार लगा हाँ वह मेकअप लग जात लगे धिया पुता अभी ठोरनी मोट भऽ जेती मेकअप लगैती तऽ चल भगिनी चल घर में चल फालतू आदमी सबके बात नहीं सुन कथी कहै छी कथी कहै छै जाय दुनू बौआ के कत्ता तोहर बाप घरे ओला पढ़ती लिखती नहीं पढ़ाई लिखाई लगी बच्चा के नहीं मारता है मारते कहता सार के मारे लगे कहीं ना मारे लगे उहे हाथ काट के ने सार के गोर में धक्का भेज देते फिर कथिला नहीं पड़ते हम भगनी नहीं पड़ते कथिया आई आब नहीं मारते जाय दिनो घरे तू कते ठेका ले छे गाय हाँ हम ठेका ले छी ओका बहुत चाहिए चल घुस बजी घुस जे घर है में। सार जरले बोली बजी जर ले रे सुन ना सार कथी कहै छी भाई बे कर सुनू ना छोड़ ले भगिनी के भगिनी के हाथ पर भाई चल घुस घुस सार अपने पागल छे सार हमरा बेटियों के सार पागल बना दे बना दे रे सार जीजा चलि जाय लस झगड़ा लड़ाई नहीं करो कथी करबो आब ओने भऽ गेली तऽ ठीक है हम जेबे करे छी ई सार कापुत देने हम कापुत बन ओकरा देने हम लड़ू आ झगड़ू कोनो जरूरी नहीं खाली हमरा बहू के नहीं टोला पड़ोसा के लोग कहे सतवा बेटी के देखे नहीं चाहे लेकिन भौजी हम क्रिया खा कहै छी हमर बहू हमर मतार हम सब रहै छी ओहि छौरी ला हरान बेटी चमकी हम बुझै छी दीदी के ओहनी से हेतै लियौ जाइ छी दीदी जाके मन उदास भऽ गेलै अर्जुन केना करै है के अइलियै तऽ खाओ लाग नहि देलियै पानियो नहि देलियै पर फुट्टा केना सन सन करै है ये खाली मोबाइल नहीं चलाए कनी टांग दुखाए के जात ना जाए तो भौजी आइ लाउ ना हाँ जा तू और एकदम मोबाइले पीछे रहे हो आयल हब तऽ कनी काम धंधा करत कि खाइ आयल हब कैला ओना भऽ जाइ छै भौजी आइ सब काम तऽ करिए दै छी हाँ हाँ कते काम कऽ दै छी से सब देखै छी हम काम कऽ दही काम धंधा काम लिए के है तऽ काम कऽ दही से नहि कहै गए सुखीपुर वाली यार यानी घर में सब मर गेल की कथी यो न ई बोलेबो करे तऽ बिखे बोली के बैठ मर न गेली। सौतिन के बेटी तो मर जबे कि नहि कही बात तब रहियो अकेले लके आयल छौ ओकरा धके रहबे की हाँ हाँ मर जाइ छै तऽ दोसर बियाह कऽ लेब हम वही माने छै तू हमरा ला विशेष नहीं भकर सुन कथी कहै छी कथी कहै छै गे बहिन जो घर में जो कनी बात करै छी हो जाइ जगह जो न टप दबर चलि अभी है गई टप दबर के नेंगरी तो अयली तब नेंगरी लागल अयली कथी भेलो कह ना गई रूपचनमा जाइ छलै बेटी लग जे बाट में भेटल तऽ हम टोकि देलियै तऽ कथी भेलै टोकि देलियै तऽ के दैया कहै छलै केने के बोलू वीडियो बना कऽ हमरा सर लग बोलू भेज देने हाँ हे बोलू पता जे चलतै तऽ बोलू चदरा फाड़बै चदरा केकरो ला नहीं बजे हमरा ला बोल ले ले जे बोल ले ले कर फुटा तू डराइबे हम नहीं छी डराइ वाली नहीं डराई वाली छी नहीं रे केहन है खानदान जे मालूम है ने घर उकट के लो जतौ एकरा खानदान के तोहरे हम कटि देबै गई सर के बेटी हम मरद छी जे हमरा हिम्मत नहीं तो मौगी भ के हिम्मत करबे रे कर फुटा तू मरद छे मरद कि बरद छे तोरे लेखा डराइल जे रहबै ना हम तऽ गाँव में नहीं रहब कहीं हमरा बुझा और कोई पता नहीं को दे के के कह देते ओते जे गेल है हाँ। उ छड़ा केहन है अर्जुन मा अर्जुन मा अर्जुन मा उ सर हाँ कहीं नहीं दै जे वीडियो भेजल कहिया ए, उ कहते वो हमरा बारे में अब से तो तू ही जानबी हमरा मन मिलल है ओकरा से आ ओकरो हमरा से बात विचार मिले है अपने मने कह देते सौतीन के बेटी कुछो जे भेल हाँ। जन है तू जन है ओहि मैटर में हमरा नहीं पार है जे कोई हाँ हाँ जो जो हम जानबै हम केला नहीं जानबै कतऽ गेलै घर में घुसियाल देखै छियै हरदम मोबाइल काम तऽ कथी भऽ गेलै मोबाइल चलबै ही चलबै दे नहीं निक लगैत है टाइम पास करै है काम धंधा नहीं घर में टाइम पास कर ला आयल हो बर्तन पड़ल है ओहि कल पर तो या तऽ बर्तन में जायल हो गो सौतीन के बेटी अपने मज का जो ए ओने जाते बर्तन भरा मई जा नहीं उ चेक करबै आयल है बुझले आइ जबै चेक कराबऽ ओकरा हाँ तऽ चेके कर आ सेवे कर अकेले हम दुनू टाइम खाना बना के आ तरुआ तर भर के देबो खाय ला हाँ, जो न। आ दागि लिहे मुंह पर सौती गई ओनी कतऽ जा छै कतऽ कल पर जो बर्तन मज ना नहीं जाबो अब तू जो मई जा जो करीबा सौतीन के बेटी हम जे नहीं जाबै बर्तन मज जा तऽ हमर बहिन भूखले रहि जा ई हब्बे करै एक नंबर के ऊँट मुँह वाली दिमाग खराब कऽ दे अपने जाइ छी मई जाम बजर गिर धऽ कऽ चलि एलियै हाँ सर बड़ सन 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 करै छलै कथी करू ओकरा मारि करू सन सन करै छलै तऽ सरो सामान नहि लेलकै फेंक देलकै सामान आ कहै छलै सर हम तोरा मारि देबऽ गाड़ि देबऽ पीस पीस कऽ देबऽ बोलू कौओ चिल पता नहीं लगाबऽ सकता पीस के आ बौआ कतऽ छलै बौआ के पुछलियै तऽ बौआ कहि देलकै बल हमरा मारलक मामा ओकर आर भरे गेलै बौआ अपना मम्मी के पक्ष लेलकै या हाँ ओकरे पक्ष लेलकै ओ बच्चा आदमी कथी जाने गेलै ओकरा गाम गमाइत घूमैत नीक लगै सब दिनसँ देखै छी कते है पढ़ाई लिखाईमे ओकरा भूत लगै है आ नाना गाम मामा गाम मौसा गाम फुआ गाम चाचा गाम चाची गाम नाना गाम नानी गाम घूमैमे मन लगै हम नहि बजू, हमरा माथे दुखा लगलो आब चलू घर में अपने अर्जुन बाबू जीती फेरो ना फेरो अइती अपने लऽ कऽ चलू ना बेटीके लागी हैरान छी हम थोड़े बुझती उ सब उ दुख सार केना करै छलै सार चलि एलू माय हाँ खुश रह कैला हँसै छी माय हमर पोती कहाँ है हमर पोती अहाँके पोती हाँ हाँ हमर पोती एहिमे है पैन एहिमे है टिकली एहिमे है घड़ी सब हमर पोतिये ला है अहाँके पोती हाँ कहाँ आयल ग ओकर मामा नहि आबऽ देलक ग नहीं आबऽ देलकै कैला से आब बेटा सब पूछते ने माय देखा तू ई नहीं नीक बात बाजै छा पोती के लागे हम बहुत सामान एहिमे कसले छी देखा दियो देखो हमर पोती नहीं रहते त हम नहीं बनाबै हम भाग जबै गे माय ई सब पोती ला ले लिया ई देखो पैंट ई देखो चुकली ई देखो घड़ी ले ली हम पोती लागी हमर पोती माय अइबे करतै तऽ पेहन लेतै ने अखनी नहि तऽ केना कऽ ओकरा पेन्हा देबै कैला नहीं हमर पोती आले या ओकर मामा रार चंडाल जकाँ करै छलै तऽ एकर बेटा लड़तै ओकरा जोरे कैला नहीं लड़ता हम कथू लाबै छी पोती लागी हमर पोती परान आब हमर पोती जान आब अच्छे पोती हमर सामान कहियो न लिया सकैया आ न हम दिया सकै छी माय कैला तऽ कनै छियै ओ भगवान आब हम नहीं रहबो हम भगवान लग चल जाए हमरा जर के प्रिया आइंदा हमर पोती नहीं तो हम ओ नहीं चुप केहन केहन बात बजै छी कैला घर के पुरिया लाइब दू पोती चाही अहाँके ना आब दू अहाँके बेटा के हम फेर एक बेर पठेबै आ लाइब देब अहाँके पोती के फोन कर फोन कर हमरा करै बेटा छी के ने, हम करै छी। ओनिया से ओनिया हमरा पोती के लेने आ दूरा का हाँ, चलू। जादू मंत्र लगा का हाँ, हम कहै छी कहै छी चलू। चढ़ गेलौ थक कथी भेल? कान्हा पर से हाथ हटा न दै छी, गिर पड़ब। अरे कनी प्यारो नहि करियो तोरा, कनी प्यारो कर छी तऽ पिछड़ि जाइ छै। बहु छै कि हमर दुश्मन तू? चाचा रे प्यार है है नो रास्ता पर प्यार जो पर हो छिल रही। कई हो बेसी। चल बेंग कैला को को करैए ने? बैंक के पूछी छी, रुक। बैंक जो न ओहिमे ओहिमे सौतीन के बेटी कह के बेंग कहलियो खत्ता कुथी में तो खत्ता खत्ता कुथी में देखी ओनी सँ गो एनी सँ गो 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 करे। जब जानै छी बारिश होई त बैंक बजबे करे है। हाँ, गे गे भन्ने भन्ने पानी पड़ि गेलै। हाँ। देख छी वीडियो बना बना के केना गोहरैने रही भगवान के। तै तै पड़ले न पानी। तै नहि पड़लै गे, हम भगवान के गोहरलियै तब पड़लै। उहे त हमहूँ कहै छी। दैया हाँ दिया गई गई अंडे अबे हो गई हमरा बुझा वीडियो वाला बात जाय निकल के माय के के दैया गई गई धड़कन हमरा तेज होबा लागल। उ एना कोकिया करही मारैत। हाँ। के खाली पेटे में कोकिया अबैत रहै छै। कले डेरे छी अहाँ, चुप न। ये कते बढ़िया देखी न रारी ही काटे वाला। के दैया गई गई आब ढील के धड़कन कनी कनी के दैया गई ए छोड़ रमस के तू कले डेरा छोते बुझा छी हम ना। तऽ कहै छली बुझि गेल है कही ओकर दिमाग बड़ तेज है, इंटरनेट जी का तेज है ओकर दिमाग, बुझले? हाँ त कथी ओकरा से हमर दिमाग कनी स्लो चली से। आय ओकरा से फास्ट हो। तोरे कर फुट आइ के छरा है। आइ के छरा नहीं है, है छरा लेकिन बड़ मारि मारी हमरा ओइ देख के बड़ डर लगे। ए चल चुप चाप बड मार मारी ओकरा से बेसी होशियार छी हम। चुप न गई। केना मोबाइल चलबै छियै? अहाँ के मोबाइल नहीं है बुझलियै? तो केकर है? मामा वाला है, मामा देलके हमरा। ए मामा देलक? केकरो घर से लाबि लेलियै की? हे एहन बातो नहीं बाजब, हे मुंह नोच लेब। हमरा कहला मुंह नोचब, खिचड़ी बनबै छी, खिचड़ी खेबै ना? नहीं खाइ छी हम खिचड़ी, हे बुझलू। कथी रसगुल्ला खेबै तू? हाँ। पहिन तू आ हाँ। लाल मोहर। हाँ। कई माय गई बाबू मन कर देखो हम के हम कह दे छी चिकन मसा हाथ में चलाओ बुझली नै। अहाँ करा चलबी छियै आय? पहिने हम चलेलिया आय कहू ना बौकी देवी धऽ लेलक आय बोला। अहाँ अपने पर रहू, अपने पर खिचड़ी बनबै छियै, खिचड़ी खायब तऽ खायब आ नहि खायब तऽ भूखले रहू। हम ई टोकन पर रहिए तऽ और देबू तोरा हम। हाँ तऽ जो ना केला तोरा टोक सब सब बोझ आयल हबा घर में से जइबो नि करी हबा। बचिया आबे तऽ मामा के हम कहै छी हम बचियै। कर तू मामा जो ना बोलैया चीर के सूखे ला धऽ देतू रौदा में हर मामा नहीं चीर छै मामा के आय। तोर मामा ने हमरा पुलिस से पकड़ा तो हथकड़ी लगवा देतो त पावर तोरा मामा में। रुकू अहाँ अहाँ के ऐठन छोड़ा देली ना सब नाम नहीं छमकी। ए तो वहां झगड़ा लगबे राइब क तो जाओ ना हमरा कत बज लगै छी चिकनी कहि के कत जगह मोबाइल देखि रहली है आइला बीच में टब क कई माय कई हम त ये ना किनेबी पापा से जा पापा ला त नहीं छिए दादी से किना ले जा देखी दादियो नहीं है हमार दादी कत्तो होतै हमरा घर में निको नहीं लगी है मामा रही है त कनिका निमनो लगी रही ई धोछिया ही है रही त पीत लहर लगी रही है। मोबाइल देख देख के टाइम पास करै छी की करू चलि जी घरे हमरा खेलू नहीं दै रही घर रहै छियै त कते खेली रहै छियै इनके धोछिया ही सब खेलू नहीं दै त मामा के आबऽ दै छियै कह मामा हौ एक दिन आ चल ना घरे कथी कहै छी जाइ कि नहीं जाइ बक ई वीडियो करम के नहीं लोगी ही कोई तैया कोई ही वाला कते सुंदर है। हमर पोती माय चुप ना कान को कथी होते आइती त पेन्हा ले पोती के सब पूरा क ले। काहे हलो रूपचन माँ कनी फोन लगा दो ना। गे दैया कथी कथी लोक माय है चुप ना। हम जाने छी हो सब तिनिया पार तू ले ला चा हमरा पति देख के जा रही चा। लो अखनी से हम कुछो नहीं कहब कुछो कहै छी त यहाँ सब सौतेलिए के बात लय अबै छी। तू हमरा सिखबै जा तोरा मन हो जमन पति नहीं आबे। हम उ चीज सोचित होबे ना त ये रात में मरि जबै। जा कत भेलु दाइ? हमर पति के देखली आबै जाए नहीं देखलु हम केना करै छी? हाँ। बुढ़िया जो आ तू नहीं ओकर मामा गिरफ्तार कर लेले नहीं आता नहीं आबऽ देतै हमरा पोती के। के बुढ़िया गिरफ्तार नहीं हो करने मेहमानी खाई गेल हो। बौआ ये सही में ओकर मामा नहीं आबऽ दै है। झगड़ा करने छी आंटी ये? ये बौआ हम और झगड़ा नहीं केने छियै, अर्जुन में केना नहीं केना के बेर करी सन सन। तो अर्जुन करी है ओकर मामा त ठमके के हने से नहीं अभी अपना घरे। आब धिया पुता है ओकरा नहीं आग उठाब सकै छी ने। देखै छी बौआ ई बात मिला मिला के बजै छै न त हमर बेटा नहीं आनि लेतै। ई ना कि हमरा बेटा के कहबे नहीं करै छै त हमर बेटा जेबे नहीं करै छै त हमर पति अयबे नहीं करै छै। चुप रिया बड़ नेपठारी छै कोन मतारी आनो से चाहती हमर बेटी नहीं रहे घरे गई। चुप गे कहाँ दिन रामायण पढ़ै छै बड़का महाभारत वाली छै। ए अपना घर में जो हमरा दिमाग नहीं खराब कर। हम अपना पोती ला टिकली ले ले छी पैंट ले ले छी गाड़ी ले ले छी। ताबे तोर पोती न ताबे हम केहन सुनले बुढ़िया यही करने पर तोर पति नहीं रही हो। तू ही करने पर हमरा सबसे चल जोई जते। बौआ सोना ये अहाँ अखनी चलि जाओ माय के पीत लहरल है। नहीं जी केकरो दरे पुत्र पुत्र बत के आउ ने दैया बा। अपने से सतरंगी बुढ़िया भागू जाके ये आंटी एकरा समझा के राखू। ये जो ये बिसरांगी कढ़ी निया नहीं तन करपुटी हमरा अबैया सिखाब हमरा। ये कैला गाल पड़ै छी बिना मतलब के? बिना मतलब के हमरा बात कहिए तो तू नहीं सुनला। नहीं निमन बात अहाँ के कहलहुँ। कोनो निमन बात नहीं नहीं निमन बात है। H E L L O hello भेगनिया लो ई खा लो। हम नहीं खाए खिचड़ी। खा लो ना केला ओना करै छी। हाय हम नहीं खाएब एमे त चटनियो नहीं बुझाय चटनी नहीं छल। आलू दिया के बिसरा गेलिया अहाँ केना ने केना करे लगलिए तखुन ता। हे हमरा पे नहीं खोखुआओ अहाँ के सुरता नहीं रहबे आय। देखी त खा लो ना कैला ओना हल्ला करै छी हम की सब दिन हर खटखट करै छी। नहीं खाएब हम कहै छी नहीं फेंक देब। भेगनी नहीं खा लो खा लो। हम नहीं खाई छी हटू एने। तरकारी नहीं छले कथू बारी में कथी नहीं है घिउरो छलै जिमनी सब रहलै कहियो ना हमरा तोरा के नहीं रहल मन सुस्ती बीमारी रहे अब धइने। हे भगवान केना आदमी के फेला पड़ गेला हमरा। देखियो मने मने गाइड पढ़ब ना त हमू दे भुलिया कहे बुझलु। अहाँ खाइब कि नहीं खाइब से कहू? नहीं खाइब हम भुजिया बनाबो तब हम खइबे ना नहीं घोटती हमरा। नहीं खइबे भेगनी? नहीं जाऊ ना अब दिन मामा के पीट पिटाइब अहाँ के हम। कथी है ई? ये याद है खिचड़ी है के कहै छी खाय लागी त नहीं खाई। नहीं घोटाई है खिचड़ी? नहीं बौआ ये कही हमरा नहीं घोटाई। कत्ता से आइले अंग्रेज से? हे मारबू हम ऐसा है गेलख नहीं गेले ऐसा। बौआ याद है ए कतन याओ बजर खसो अहाँ के कर कुटुम त बड़ हुरका हबै ये। हमरा फुते सम्हरबे नहीं करे अहाँ के बात सुनो तू धो धा देत। यही टोकन पुरवा लाउ न नहीं खाई त हम खा लै छी हमरा जीवन से पानि अबै हब। देखलिए ओकरा मन पड़े अहाँ के नहीं मन पड़े। हम कथी करू एकर औकात है खिचड़ी खाइबा नहीं देखै छियै। देखे देखे त खेली अगराइले बोली जे बजी है ये ऑन के उ कथी जाना गेलै लाउ न ओइ के हम सोटिया दै छियै कैला उ जियान होतै। लुई लुई आदि गे my गे my my गे केना घोटाई एकरा बड़ चिकन हवा केना ऑन के कहि भगवान केहन के लाइफ पर धले नहीं अर्जुन घर में अपना जाई बौआई ढानाई आ घर में पहाड़ एगो दह देने हमरा पर की जाने गेलिए। सुपर से ऊपर हवई एहन एहन हमरा सब दिन दऽ देब तब हम अहीं के नाम लेब। बज्जर खर धऽ कऽ हम बनैले ओकरा लागे खै उ खैल के हाय ने अहाँ के चिकन लगैया खा लो जमे जिया नहीं करब। जमे खा लेबै की आरो बेसी हब त परसन वाला लेबै की? नहीं कनके छली बनैने ओकरे लागी ओकरे जोकर लेब अहाँ के नाम टोकर पुरवाली खिचड़ी ने अहाँ खीर छी बनैने। बौआ अहाँ त नाम लेब जकरा नाम लिअ चाही उ त नामे नहीं लई हमर। नाम नहीं लई हब त ओकर छोड़ू चक्कर हम नाम लेब की आरो हब त चलू न खिया दू न। चलू दै छी आरो चलू चलो ढूकू नहाय ला। My के ककरी ले गए? गोर लगै छी कनिते हमर पोती पोती के आन ने ना हमरा हम बहुते सामान पोती ला ले ले छी टिकुली पान घड़ी एतौ अथी काल्हि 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 परसू कने छै काल्हि अभी है काल्हि काल्हि सात के मामा करके छोड़ देता है अब ये जो न लागा अब ओकर मामा देखे जिदा लोक है काल्हि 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 कथी सब लेने छी बहुते सामान आ हमरा लागी कथी लेने छै तोरा ला ओहि दिन आनि देबो जबो तऽ खैबो निकल कहियो नहि खेलकै या खेबो नहि केने छियै हमर पोती के आनि देतौ खायब हम ए, फोन लगा दियो फोन लगा दिया हाँ। आँय? ला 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 दो मोबाइल लगा दे। ला दो मोबाइल फोन नहीं लगा दे कोना घुसा आँय? नहि झूठ मत ला। कहाँ लगा देलकौ कल हम कह देबै लगा देने छी आँय? आगे जाए कहाँ उठबे हो? ब्लॉक उलॉक कऽ देने बा ए, फोन जाए तो अनरी कहीं के ब्लॉक करते तो फोन जेतै नहीं उठबे हो माय नहीं उठबे सार होते बिजी सारे नररा है ना नर नर काल्हि चलि बुआई जाइ छी तऽ फोन केना करतै काल्हि चलि सही बात लू काल्हि हम चलि जाइ छी एतै। दुनू मरार बेटा के आ, ला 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 खेते में मत आ। चुप रे बहू के बात करे छै तो हमर बात नहीं करे छै कथी कहियो आब सार के लेल अहाँ देखी तऽ आ केला करे हे पोती हमार इना खा लै छियौ ला दऽ दिल लो नहीं हमर पोती आयते हमर देखी तऽ हम खा लेब हाँ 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 चुप न हाथ खो ना नहीं करबे बात ना पोती के लागे अभी जो जो ना ला ना। नहीं खेले तो तीन त ल आइए ये सुखटीपुर वाली बंदी कतऽ हो गए लो ना जल्दी से कथी है लो ना जल्दी कथी लाओ जल्दी बंदी कान में कथी ठूसल हो गए गिदिया कतऽ पहिने बंडी ला ना कतऽ हो बंडी कुर्ता छुच्छे है बिना बंदी के नहीं बढ़िया लगतै ये वो है अरगनी पर बंडी टांगल मुंह में गूं रहल छलौ हैं तोरा आँख में बजरगी पर नहीं देखाई हो माँ खराब रहै छै करे कहलकै जे जतरा पहर रहै छै कोई कोई ये करे कतऽ के यात्रा बनेने छी जाइ छी कतऽ से पहिले कहू ना बड़ तोहारी करे जाइ छी बुझली पर तोहारी कर हाँ के करा कतऽ सोना नहीं हो अपना टोल के हाँ ओकरे काका जरे जाइ छी बड़ तोहारी लाठीपुर लाठीपुर हैं ओकर फुट्टा तोरा बुते हो तो लड़की पसंद कैल गदा या गई तोरा सब रहो छाँटि देने उ तो हम तोरा पसंद कर लियो तब बुझी डमरू के कते बड़का सोच होते हाँ ये तब तऽ अहाँ नीके लड़की पसंद करब हम ओनाहिते सुंदर छी हाँ से तऽ तू सुंदर छे तोरी बा कहि के ना तो तू तऽ अखन तऽ बुझाइ छै भसिया आ गेल छै कहाँ भसिएलियै या बाजऽ के कुछो तऽ बाजै छै कुछो जाइ छी तऽ कनि नीकसँ पुछबै नाम गाम काम धाम सब तू आब हमरा पढ़ा दे ए बी सी डी हमरा दिमाग नहि है हैं जे हम पुछबै नाम काम धाम सब पुछबै तब जज करबै सोना के लगी नीक है कि नहि हाँ रे टाटी वाला जो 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 तू अदालत के वकील छे वकील नहीं जज जज अक्षर के तऽ ज्ञान नहीं सौती कहिए जो ना और हिबा लगी जे केहन पीएम लेखा लोग एकरा देख के कहते देखी ना कते पढ़ल लिखल है टाटी वाला केना एकरा कोई बोला ले कि जाने गेली ये ये भगनी आय कैमरा एक्शन कथी है कहाँ छियै पेग लऽ कऽ कतौ जाइ छी नहि अहाँके कोन मतलब हबे कोन मतलब हबे क क क कथी भेल बैगनी कहियो ना कोको को कर छियै हम कतौ जाइ छी नहि कतऽ जाइ छी कतऽ कैला से खाउ ना अहाँ खिचड़ी आ रहू ना भीतरी आइ भोरे से आनि धैने छी नहि कैला हम आनि धरब आइ रहू ना फैल से खाउ ना खिचड़ी ए ओहि खिचड़िए लागी अहाँ मातल छियै छोड़ू ना बैसू ना कथी कहू कतऽ जाइ छी कहू ना हमरा हम हाँ कहू हाँ अहाँके नहि कहब जा जा कतऽ है ओ तऽ मतलब नहि हेबै जा जतऽ मन ततऽ फोन जाइ छी अहाँ लग फेरो आबि देख लेब हमर तमाशा ये जाउ ना कहीं देखाब तमाशा सा जो तो देख लेबे हम टकन पाली छिए जको सा कम नहीं छी हम बुझलिए। देखै छी देखै छी धिया पुता कते हिम्मत है एकरा बज्जर खा धक हम नहीं लगबे एकरा और से ओति पर खसवा देबी जवाब कभी चल गेलो बैग सब ल के कत कहां गेलो हम नहीं देखलियो ग मरलो कि पदरलो जो सर्च कर ग। दादा एक मिनट नहीं रही है भाग जाई पटाख लेके। गे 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 चमकी कथी भेलो तो या ना कतऽ से आबै छी? हाँ मामा गाम से चलि एली। हाँ। अभी ते गे कथी कहियो तोहर दाय मार किने कोनी छलौ। कैला गई सोना हमर माय झगड़ा कर के दाई क्या? नहीं झगड़ा केलको तोहर माय थोड़े ना झगड़ा लगौनी हो से। हमर माय है झगड़ौनी तू नहीं जानै छी। गे चुप पता से तोहर दादी तोरा लागी कोनी छलौ बजी छै हमरा लागी। हाँ गई तोरा लागी कोनी छलौ ना ना मार किने कोनी छलौ हुचे खुचे के तोरा लागी ना घड़ी कपड़ा आरो कथी कथी सब बहुत सामान सब लेनी। हमरा लागी गाय त ककरा लागी पोती छी तू? हम मंगलू गा हमरा भेड़ू ने देलकी। आ तोरा कला भीड़ दे तो हमर दाई गाय तोहर दादी लबी कत हमरा भीड़ दई हुआ कभी छबे सिट्टा बक ऐसा के दाई के दाई हमर दादी कत चिकन हमर दाई एत चीज लेने है हम त जाइते मतलब पेन लेबै जो ओत छमा छमा नहीं कर। आ दादी पोती तू कैला नहीं आवे चले हट के ना हट के ना हमरा पति के नाराज नहीं करा। आ पति आया आया दादी। हाँ दादी गे हम सब दिन पहिरब तोरा ला हमरा लड़ावा। हाँ देखी ना तोरा ला कथी ले लियो। हाँ वो ई फाइट हाँ ई वा टुकली वा ओइ पर धऽ देलु तक्का पर। ई घड़ी। हाँ टुकली धऽ देने छियौ। कथी? टुकली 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 ले लिया। हाँ के दैया हमर बेटी तो किनको हमरा निक गुदा नहीं है। हे भगवान ओहि बच्चा के हम कथी कऽ देने छियै? आरो सामान नहीं रहले दादिया। नहीं अब केकरा ला हम सामान लाएब? पेन ला पेन ला। एहने लगै छौ। देखी देखी जेना नहीं लगे है तोरा नहीं अभी पहनाता हम बाद में पहन लेबे तू पहले खिया दे तो अपना हाथ से। तू कैला नहीं अबै चले आय देखी तो हम कनिते कनिते हमर आँखि केहन भऽ गेल। दाई गे देख तो बैठ के केना टुकुर टुकुर तकी है। कैला टुकुर टुकुर तकै छौ? घर में चल जा। हे भगवान तकबो करै छी तऽ आब दिक्कत होइ। कहाँ चल दाई गाय? जा ना चोरी खाय छै भुकुर भुकुर तकै जा टक लगा के तक दे हमर पोती खाय चुगबी हमर सोना हमर रोनी मामा घरे खाय चल। हाँ माउस आनि दै छल। हाँ मामा नहीं घरे बाहर चल गेली मामी ने खिचड़ी खियाबे रहलै। कथी? हाँ खिचड़ी खियाबे रहलै। गदैया गदैया ये हमर पोती ये सब दिन दूध भात खाय चला खिचड़ी खिबै चल एकर मामी हो बा ओ बा। पोती आब नहीं जइया की? हाँ आब हम नहीं जेबै। नहीं अब ये दूध भात खैया तू जे जे खैबे से अब तोरा पूरा करू कहले नहीं चलियो तै पर भागि गेले तो हम चलि गेली अपन नैहरा आ तब तू भागि गेले। हे एगो बात कहिया? हाँ ना हम मामी के मारि खिया देबै। नहीं ओहन बात नहीं बाजा शुभ शुभ बाजा। कैला केकरो मारि खियेबो नहीं ये मारि केकरो खियेबो न वो ये मारि खियेबो। चिकन से रहा पढ़िया लिखिया खो पी आराम से रह चल घर में। भक बुढ़िया जे हमरा दिक्कत देतै जेकरा हमने दिक्कत देबी आय।